सर, रुकू, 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 सर, रुकू। ए ए ए ए की छै सर अपने के कहाँ छै हेलमेट? हेलमेट? हाँ। आ पगड़ी बांधने छै से नहि देखै छियै? पगड़ी सर न हेतै हेलमेट सर, एना के हेलमेट वाला टोपी आबै छै से लगबऽ पड़तै सर। अपने की गलत काम कए देली सर। अरे तोरी एहिठिना लगे चौक में जाइ छियै तऽ लोग चौको में जेबै तऽ हेलमेटे लगबै, जुलूम आदमी छै यार। सर अपने रोड में चढ़बै, मोटरसाइकिल लगा चलेबै, मोटरसाइकिल में चढ़बै अपने तऽ हेलमेट लगबऽ पड़लै सर। अपने के लाइसेंस बोगऽ पड़लै, कल्ला कोनो घटना दुर्घटना हेतै सर अपने के अफठार हेतै, ताहि दुआरे अपने लोकल छै ताहि दुआरे नहि, लोकलो के लेल कानून छूट नहि है सर। अपने लोकलो से चाइयो पीला जेबै तऽ अपने चौक में जाइ छै तऽ हेलमेट लगाइयो सर, लाइसेंस बुकियो अपने लोकल। अहाँ मने हरदम हमर हेलमेट बोग के चलबै? ए गाम के के छै से बुझना छी अहाँ? अपने ना चढ़बै, नहि जेबै, हरदम नहि लगेबै तऽ कम से कम मोटरसाइकिल में जब चढ़ै छी, यात्रा करै छी अपने तऽ हेलमेट लगायल जाउ सर। उतना निशाय में नहि आबू सर, अस्थिर से बात करू, गुस्सा में नहि आबू। लोकल छै तऽ लोकल के लेल सर कानून छूट नहि है, कानून सबके लेल सर बराबर है। लोकल छियै यार, एहिठिना जाइ छियै चाय पान खेबै चलि आबैत रहबै तऽ हेलमेटे हरदम हेलमेटे बुकना रहतै लोग। नहीं सर, हेलमेट लगबे पड़तै, सवारी यात्रा करै छी, मोटरसाइकिल में चढ़ै छी तऽ अपने हेलमेट लगा लेबै सर। कानून छूट न है, मोटरसाइकिल में चढ़ै छी कोनो घटना दुर्घटना हेतै अपने के सेफ तरीका हेतै। अपने हेलमेट लगेबै तऽ अपने के कपारी सेफ हेतै, अपने कोनो दुर्घटना में पड़ जेबै, अपने के बाल बच्चा के अफठार हेतै। आँय? हमरा बाल बच्चा के ठेकेदारी लेना छौ तू? ठेकेदारी जनचेतना मूलक कार्यक्रम अहाँके समझा देबै तऽ अहाँ तऽ बुझि जेबै कि हमर बाल बच्चाके काल्हि हमरा भविष्य खराब हेतै, हमर बाल बच्चा के पढ़ेतै लिखेतै, हमर बाल बच्चा के पालतै। ताहि दुआरे हमरा सबके काम छै समझाय बुझाय के। अरे गेरे आदमी ने बुझिए ना तो 5-7 जिला के हमर बाबू चटी हेड। हेड छै तऽ कुछो नहि सर, कानून सबके लेल बराबर छै, कानून सबके लेल गरीब से लेके धनी तक कानून बराबर छै। 20 साल के 20 साल के बच्चा के लेल छूट है सर, कहाँ लिखल छै कानून देखाउ तऽ, कानून में कहाँ प्रस्ताव लिखने छै कि डी साहब के मेयर साहब के बच्चा के छूट छै हेलमेट नहीं लगबै ला? लोकल भऽ के अपने नहि ओना करियौ सर, नहि थरकाइयौ प्रशासन के, हम लोकल छियै, हम थान से नहि हेतै, कानून छै सबके लेल बराबर छै, ताहि दुआरे अपने और कहबै नहि छै कि हेलमेट लगा जाओ। हेलमेट लगा के का अपने से जे चाय पिए जाइ छै, नाश्ता के जाइ छै, हेलमेट कम से कम अपने लगा जाओ, ओहि तरीका से नहि हेतै। हमरो समाज में प्रतिष्ठा छै की? तऽ प्रतिष्ठा छै तऽ हेलमेट लगा जाओ। हमरो सबके पकड़े के आदेश छै, हेलमेट न लगेतै ओहि आदमी के पकड़ के लाओ, समझाओ बुझाओ करू ओकरा, ओकरा सवारी दुर्घटना से न्यूनीकरण कराओ, से कहि के हमरो सबके ऊपर से आदेश छै। नेपाल सरकार गृह मंत्रालय हेडक्वार्टर से आदेश छै कि सवारी दुर्घटना न्यूनीकरण करे के लेल आदमी जे छै से बराबर दुर्घटना में आदमी के एते जान देलक। रामायण पाय बचन हम नहीं सुनल तैयार छी। अपने हेलमेट लगा ले, अपने के हेलमेट न है ना? ए रमानंद भाई, हेलमेट लगा ओए, हेलमेट छै, हेलमेट के अरे, धाक अरे, नहीं देखाओ की? अपने के हेलमेट नहीं छै तो हम हेलमेट के व्यवस्था कर अपने हेलमेट लगा के चल जाओ। सवारी दुर्घटना जे से पड़ते अपने के अफठार होते बाल बच्चा के, तो अपने के हेलमेट नहीं छै, ई रखल जाओ अपने, ई हेलमेट अपने के हम ही पिन्हा दै छी अपने, हम जे छै से अपने के हेलमेट हमरे जे हेलमेट लगा के जे छै से अपने यात्रा करो, हेलमेट लगा के अपने यात्रा करू, सवारी दुर्घटना न्यून करे करे के छै की। आ हमरा केस के जे शेप बिगड़ते तकर गारंटी के लेत? केस न बिगड़ते, सेफ फेर बनि जेतै केस, जान फेरो नहि बनतै, केस फेरो बनि जेतै। यहाँ जेहन बनेबै केस तेहन बनि जेतै, लेकिन यहाँके जान फेरो नहि बनतै। तोरा अपने हेलमेट लगा के अपने यात्रा करू। फेर हमरा हेलमेट यहाँ रोकल छै, तोरा अहाँके हम चिन्हली, तोरा अहाँके हम हेलमेट देली, हेलमेट सहयोग कए देली गे। हेलमेट लगा के तारीख से अपने जेबै चाय पिए ला, नाश्ता खाए ला, तऽ अपने हेलमेट लगा के अपने गेल जाउ, ओ अच्छा बात छै। और अहाँके अड़ोस पड़ोसके जोनो आदमी हेतै, घरमे छिमेकी सब हेतै, ओकरो समझाउ कि भाइ हेलमेट लगा के चल, नेपाल प्रहरी ट्राफिक प्रहरी पकड़ै छै, जरिमाना काटै छै ट्राफिक प्रहरी, दुआरे हेलमेट करने छै अनिवार्य लगबै ला। 3 आदमी मोटरसाइकिलमे सवार नहि करू, लाइसेंस बिल बुक अनिवार्य बोकू, से कहि के अहाँ अपनो छर छिमेकीके कहके ई सूचना छै जे अहाँके घरमे अपने जे छै से एक दिन सुना देल जेबै, ताहि दुआरे अपनेके एक लेल बेर सुधरैके मौका हम देल गेलियै। सर हमर अपने आँखि खोलि देलियै सर, अपने महान छी। दुखो के साथी है छै पुलिस आ सुखो के साथी है छै जी। सर अपने जे हमरा हेलमेट लगा देलियै सर, हम अपने आप में शर्मिंदा छी, हम अपने के बात के सिरोधार करै छी सर। अपने हेलमेट लेल जाओ, हम एहिठिना से घुरि जाइ छियै, हेलमेट लगा लेबै घरमे आ तब हम चाय पिए ले जेबै सर। नहीं, अपने के हेलमेट हम देलियै, अपने जाओ चाय पिए ला चलि जाओ। हमरा हेलमेट जे काल्हि अहाँ दोसर हेलमेट अपन हेलमेट लगा लेबै, ओ हेलमेट जे हमरा थानामे पठा देबै, कोनो माध्यमसँ हमरा पठा देबै तैयो हेतै। अखनी अहाँके हेलमेट नहि छै, अपनेके हम चिन्हली, ओते हम अहाँके सहयोग कऽ देलियै। आओर यहाँ जे छै दोसरो कोइके अरे भाई हेलमेट लगा, 3 आदमी गाड़ी में नहीं चढ़ सके के सूचना से सुना देल जाओ। यहाँ के स्थानीय आदमी छियै, यहाँ लोकल आदमी छियै, अपने के साँझ बिहान 10 आदमी भेंट घाट रहै छै, 10 आदमी ले जे छै प्रभाव पड़ै छै के मानि लिअ अपने के सहयोग, मानि लिअ हेलमेट लगेला से अपने कपार सुरक्षित होइ छै, अपने जान हाथ सुरक्षित होइ छै, अपने टर्च राखबै तऽ हेतै बढ़िआँ। हेतै सर, हेतै, हेतै।